झाड़ा होइए तऽ पेटे खाली भऽ जाइए की उपाय करू से नहि कही कनिया ये कनिया देखक देखक सब चीज एनाहिते पड़ल छै नहि बल्कि निपलकै चूल्हीके नहि किछो देखहक गेट लगले छै कखन ने लोक सब उठल हेतै एकरा अखन तक भाइके उठैके अथिए नहि छै बाप रे बाप किछु नहि हमरा फुरा रहल देखै छियै एकरा देखहक तोरी बहिनी दुनू सुतले यऽ हमरा देखऽ दे आरो बहिन पेट खाली यऽ तऽ खा लै छी ई प्रेमसँ राखल छै रोटी छै हँ सब्जियो छै सजा कऽ लऽ लै छी प्रेमसँ प्रेमसँ राखि लै छियै अल्लाह अल्लाह सुतल तू अभी तक यौ यौ हाथ हटाउ ने उठे दिअ ने धो तोरी में सुतो ना कतऽ जाय बताओ नहि उठे दिअ ने देख छोड़ा के उठै लए चाहै छै मौगी से बहि एकदम घुमैच के धेने छै उठो नहि दै छै ओकरा चाहै छै हरदम सुतले रहै यौ छोड़ू ने केहन बात करै छै सुतना ठंडी में कतऽ घर जाय के मरे सबटा काम काज पड़ल छै उठे दिअ ने चुपचाप सुतल रहू ठंडी में मरे के काज नहीं है अरे बाप रे बाप मौजी के उठै छी काम धाम करब आ छोड़ा के जे ठंडी में की उठाओ अरे बाप से हवा चाही छोड़ा के लोग सवेरे सकाल उठेलक भाई काम धाम पर भेजलक आ से वही के बम एकदम पजिया के धन्य या छोड़ा एहनो हवा चाही यौ कहलहुँ कि घर में जेना बुझाय कोई खुदुर खुदुर करे है खुदुर फुदुर हाँ हमरा आवाज आबै अहाँ क्या लिअ हमहूँ कनि मनि सुनलियै उठू तऽ कनि उठू ने कुत्ता उत्ता तऽ नहि घुसि गेलैए एहन नहि यौ नहि के है तऽ की जाने के है उठि गेल देखै छियै उठू ने देखियौ ने ठंडा में निकलियो के नहीं मन करे कहाँ कोई कहाँ कोई है ये धर धर दा मिल मिल आ रौ तोरी में कथी है बिलाइ ये देखियो ये बम्मापुर वाली बाबू ये तोय गेताय आई हो बाबू निकला तो बाहर बाहर निकला एको रति लाज शरम भेलै बाबूजी के हम दुनू प्राणी सुतल छलियै केना चौकी तर में बैठ के खा रहल है आँय ई कोन छिच्छा छन हिनकर ई कोन छिच्छा छन आइ हो बाबू। आँय? किएक नहि राति के कहि दै छथिन कि हिनका पेट में आगि ज्यादे लागल रहै छनि तऽ हम चारि गो रोटी हिनका बथानी पर जाके पहुंचा जखन देब कि हम दू बेर लैट्रिन भऽ गेल तऽ भूख लगतै जे हम की तऽ करबै ई कोन छिच्छा छन बेटी पुतहु सुतल रहै छन बेटा सुतल रहै छन एहि चौकी तर में घुसि गेलखिन हँ ई कोन कर दिना छन हिनकर तऽ भूख लागत तऽ हम घुसि के नहि खायब आई हो बाबू हैं? करते कि मरैत लाज रहब? शरम नहीं छ लाज शरम नहीं हमरा तऽ की करब आज आई हो तोरा घर में तऽ तोहर लाज बेटा नहि। पुतहु सुतल है तब तू एहि चौकी तर में घुसि के पाउज करै छ तऽ सब चीज रखबी सिरमे मे तऽ की करबै तोरा घर से हम खोजबै बाप रे की देखल के होय पुरवा नहीं देखल के होय हमरा त लाज से दे पानि पानि होय तोरा भूख लागै छौ तऽ राइतो के अपन उठि उठि के खाइ छै हैं हमरा पूछै छ तू ओ नहीं पूछै छै कै बेर तऽ तू खाइ छ दिन में 10 बेर खाइ छ आँय आ कहै छ नहीं पूछै छै जखन के भाई लट्टी हमरा दू बेर भऽ गेल तऽ हमरा नहि रहल जाइए कमाइ छी कथी लए खाइए ला कथी लए आब खेलह ने खेलह ने आँय खेलह ने नहि। चल जा तू बठानी पर जा झूठो के जे है से घर में घुस घुस के तू सबटा सबटा गेदैया गेदैया ई बुढ़बा हमरा सबके सुतल पड़ल देखल के की सोचैत हेतै बुढ़बा अपना मन में कि केहन हमर बेटी पुतहु है जा बाबू तू बठानिए पर तू रह घर में तू दुनू गुण दुनू प्राणी हम जा बथानी में मच्छर काटबै ले आ ठंडी में मरै ले। हौ त तू घर में रहबा कैला, हम आ दुनू प्राणी रहबे घर में कि तू रहबा? तू बड़ काबिल छै, बड़ हम बुड़बक छी की रे? हैं? यौ, तू जादे बुझै छै। तू की ताकै छी? बुढ़वा के धकेल के बाहर करू ना। ए, अहाँके लोक बाप लोक रे। सुनतै तऽ की कहतै? अहाँके बाप रे बाजत एक बेर। कोन ससुर आ के जमे चिल्ला हाथ से ने बाजो। बाबू, इएह ठिन हम उठा के बजार देबा सब ए, कहिया। सोच समझ के बाजल कर। कथी? कथी बुझै छी? कथी? सब चीज तोरे लगायल छौ रे। हैं? बाबू, तू बात कैला नहीं समझै छ? एक बेर कहै छ त बाप बात रे। समझ जाना। हम बात सब तू समझ जो बात हम कते समझियो रे। है, हिनका एको रत्ती बोले के तमीज नहीं छन, बेटा से एना बात करे छथिन। हैं? अहाँके ने बोले के समझ दिया इएह भाई के बाप बियाह सिखेने छलै अहाँके। हमर बाप माँ बहुत अच्छा सिखैले, हिनका से नीक सिखैले छन। बाबू, सिखेने छला बाबू, बड़ी कह दै नीक। छी, हम कह दै छी, बजार देबा हम उठा के। हे, सोचे वाला बात नहीं। एना नहीं सुनते। हे तका हे तका फेर हम फोन कर। बाहर निकालथिन, बाहर निकालथिन एतऽ से। ओ भैया, हमरा लंग लबर लबर बाजेला एको रत्ती नहीं ससुर वाला कैदा है। आँय? बूढ़ कि सूढ़ के बेटी एको रत्ती पुतोह से लक्षण केना नहीं। बात कयल जाइ है? एको रत्ती लक्षण नहीं। ए, एक महीना बाजि सकै छी अहाँ? हमरा भगबै छी? हाँ, अहाँ के निकलवा देब घर से। से की बुझै छी अहाँ हमरा? हिनका पावर छै ना त निकलवा के देखाथिन हमरा दुनू प्राणी। ठीक छै, अखन तऽ तऽ बुझि जइबन। अखन तऽ अहाँके बाप के बजबै छी, नमहान या तकरा हम बजा रहल छी। बजाबो, जकरा बजबै के बजाबो, बुझल कि नहीं? हमरा बाप कोनो रे फरक बाप। नहीं पड़े वाला है। ये हमरा बाप के बोलाथिन, दादा के बोलाथिन, परनाना के बोलाथिन, तो पता चलत अहाँके। हमरा कुछो पता नहीं चलते। से देख लेबै ने। कथी करै छी बुढ़ा के बात? बाप रे बाप, एहन हम देखलहुँ हन पुतहु के। जा जा जा, बुझ बुझ, भोरे भोरे काका गरमा गेलखिन की या? आँय? की कहू कनिया, की हमरा बार बार बथानी पर भेजैया। बथानी पर? हाँ, डंडी में। से किया? ओ अपने दुनू प्राणी रहैया घर में सुतल, हमरा भेजैया बथानी पर। गेदैया गेदैया। एना जे सिप्पा मारैत रहै छै से नींद नहि होइत रहैया, छटपट करैत रहै छै। तऽ ठंडी तऽ बहुत छै तऽ सिपा तऽ मारबे करतै ना। आँय, केहन हवा बहैत रहै है, लोक जर जुआन तऽ कठुआ है तऽ बूढ़ ठेर छथिन। ओ अपने हुनका तऽ बैके लगैत होतन। ओ अपने कम्बल में एकदम दुनू प्राणी घुसल रहैया, हमरा देने एकदम फटलाहा सब, ओहिमे जाड़ कटतै। गे दाइ, गे दाइ, कोनो नीक बात भेलै? बुझह तऽ एना करतै? अपने दुनू प्राणी घरमे रहै तऽ रहै है के, कम से कम बुढ़बा के देही पर सुतऽ देतै, केना बथानी पर भेज दै है के? आ घर हम बनेने छी अपना बाँस के, हम अपना पप्पा के बाँस से बनेने छी घर दुआर, से हमरा भगबैया टुटलाही सब। बुझलियै ने बाबूजी, हिनके घर दुआर छै, बेटा पुतोह छै तऽ एहि घरेमे ने रहतै, लेकिन की करथिन? आँय, लेकिन ओकरो केना नहि करे के चाही। कहाँ छै हिनकर बेटा पुतोह? अग्ने में छै। अंगने मे छै। चल, उएह दुआरे उ जे हमरा भऽ गेल। कह तऽ, बम्मा वाली छियै ये? बम्मा वाली ये बौआ। देखियौ, अखन तो सुते गेल। दुनिया अखन तक सुतले, बुझल दुनिया कतऽ से कतऽ गेलै। भौजी। कथी भेलन? भोरे भोरे कथी लए एलखिन हँ? कथी लए अयली? अहाँ सब ई चाल नीक करै छियै यै? आँय, अपने दुनू प्राणी रहै छी घर में घुसल आ बुढ़बा के कहै छी केना बथानी पर जाइला, ओहो में कम्बल सम्बल नहि। आँय, अपना दुनू प्राणी घर में गरमा के सुतल रहै छी आ बुढ़बा के केना भेजै छी बथानी पर? ये बहिन, एगो बात कहिए नी, बुढ़बा के चाल चलन नहीं नीक है। चाल चलन। शिक्षा मिक्षा एको रत्ती नहीं नीक है, बुझलखिन? है कथी शिक्षा मिक्षा नीक नहि एना। कथी के? एने आउ। की भेल अहाँके? कहलियन की? कि हम दुनू प्राणी जे सुतल रहै छियै हाँ। तऽ बुढ़बा कहियो काल चौकी तर में घुसि जाइ है, हुलकी बुलकी मारैत रहै है। बुढ़बा? हाँ, जो ने की कहै खांसी छै? करतन ने खखार करतन आ घर में घुसि जाइ है। आ ये नानटा के तऽ छेबे छै, आ कतौ घुसल रहै हमरा सबके मालूम नहि चलैत रहै। इएह कहथिन, दुनू प्राणी सुतल पड़ल रहै छै, केना सुतै छै, केना पड़ै छियै? आँय, गलत बात है, गलत गलत बात बात छै कि नहि बेटा छै? पुतोह सुतल रहै तऽ केना घर में घुसि आँय? जेतै? आ इएह कहथिन, कखन तऽ देह पर कपड़ा रहै है, नहि रहै है, नींद बसला में लोक। कहो, सही बात है के घर में बेटी पुतोह रहै तऽ केना रहतै, नहि रहतै के नहि, इएह पता? कहथिन कतऽ पर हमर गलती छै, हमर गलती छै तऽ हमरा 10 चप्पल मारत। के तैया, के तैया बा, आब क्या कर हम सुनू? आय हो बाबू, तू सौसे गाम पंचायती बैठे ने फिरे छ? आय। तऽ पैसेबौ ना, अखन तकरे कहलियौ हन, पूरा गाँव के पैसा के तोरा बुड़बक बनेबौ। हौ, केहन भऽ गेल, केहन भऽ गेल? आय। बाबूजी। हाँ। एगो बात कहिए हिनका। कथी कनिया? सरासरी गलती तऽ हिनके छै। कथी हमर गलती छै? कथी ने हिनकर गलती छै? आँय, जब बेटा पुतोह सुतल रहे घर में तब किया चिल्लाइ छथिन? ओनाहिते चौकी तर में घुसि जाइ छथिन। तऽ की करबै? चौकी तर में घुसि जेतन आ मुलुर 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 खाइत रहतन। कहथिन तऽ हिनका भूख लागल रहे तऽ ई नहि कहतै कि हँ कनिया, हमरा भूख लागल है, या केबाड़ी खटखटेतै? नहि, घर में हुरहुराइले घुसि जेतन, हमरा सबके पता नहि चलैत रहै। बिलाइ जकाँ घुसि जाइ है चौकी तर में। हम सब बिलाइ धा जकाँ। धा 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 देखिए धा कनिया, हम 2 बेर लैट्रिन हमरा भऽ गेल तऽ भूख लगतै तऽ की करबै? ओ अपना सिरमा मे राखै छै। अरे, भूख लगतै तऽ बेटा पुतोह से मांगती थी ना। नहि, बेटा पुतोह से नहि मांगतै। आँय? आब चौकी तर में घुसि के आ कुत्ता बिलाइ नहि खाइत रहतै। एना जे करै छथिन, बेटा पुतोह सुतल रहै छथिन घर में आ तब जाके घुसै छथिन, अगर दोसर कोई सुनते तऽ की कहतन हिनके? लाज लगैतन। ए, कै बेर कै बेर मांगे छलै नहि दैया ते हम घुसि गेलियै। सुनते बहिन तऽ केकरा थुकतै? हमरा थुकतै, हिनका थुकतै? बौआ, बुढ़बे के ने थुकतै। अहाँ किया नहि समझाबै छी बाप के? कते समझाबियै, समझाबैत समझाबैत तऽ थाकि गेल छियै। कहै छै हम खेबे करबो, खेबे करबो, घर में हेबे बेटा के लोक करबो, से बियाह कहै किया है। करे है? किया करे है कि दुनू प्राणी सुते पर ओहो लाई उलहन दे है बुढ़बा गमिया गए सेहो बात। तऽ उलहन नहि देबै, उठतै लेट से तऽ की करियै? अच्छा, हाँ हाँ, लेट से सही बात कहे। देखियौ, अखन तक दुनू प्राणी सुतल ये छलियै। बहिन, आइए ठंडा के मौसम है, तैयो। ताहि दुआरे सोचै छी कि ई सोचै छथिन कि हमरा कनिया के ठंडा उंडा नहि लागि जाय। ठंडा के मौसम है तऽ की लोग काम काज नहीं करता है? भोर भिनसर लोग के उठ के कतऽ से कतऽ गेलै, अहाँ दुनू प्राणी सुत लै छी, काम काज नहीं करे के घर वाला के? आइ तऽ सबेर सकाल उठब, अहूँ भनसा भात करब, काम काज पर जेतै बौआ, कि घर में सुतल रहबै? से तऽ आँय? ठीके कहलखिन, गलती तऽ हमरो छै आ हिनको गलती छै, लेकिन सरासर गलती बुढ़बा छै तऽ छै। सबके हमरे गलती छै की? जब जब कोनो चीज नहि मिलतै तऽ की करबै हम? बाबूजी। ठंडी से जादे डर होइया। बाबूजी। हम पूछ छी से हमरा डरे नहि होइया, अहाँके एगो बात डर होइया। कहियन, जब घर में बेटा पुतहु एलन न तऽ हिनका साइडे भऽ कऽ कनि रहऽ पड़तै, बुझलखिन ने? चलो चलो इम्हर। आँय? की कहू? कथी की कहू? आब एकरा बथानिए पर सुतऽ पड़तन, बुझलखिन ने? आँय? तखन तऽ बथानिए पर। ममते भए कियाकि गेल ठंडी घरमे में कटुआ के मरि जायब तऽ। घर में बेटा पुतोह है, केना रहै है पुतोह? अंगना में नहीं रहै है। अंगना में जब अबै छथिन तऽ खोखी खेकास कऽ के किया नहीं आबै छथिन? आँय, ई वाला किरदानी लोक सुनते तऽ हंसबे करतन हिनके पर। एना करे के सबके चाही। हमरे गलती भऽ गेलै। तऽ हिनके गलती छै ने। बेटा पुतोह सुतल हा, चौकी तर में जाके घुसि जाइ छै, कतऽ लाज वाला बात है गे दैया गे, छी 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 छी, अबे बे। पेट में एते भूख लागै छै ते आब घुसि के। हाँ हाँ, तऽ कहथिन से कनिया के बाट कहथिन कि हमरा खाना दिअ, भूख लागि गेल यऽ, नहि दितन तब ने। अगना में कते चिल्लियलियै, नहि उठलै तब हम लास्ट में गेलियै। तऽ के बाट डका देथिन, बुझलखिन? जाथिन साइड लगल रहथिन बथानिए पर, जाथिन उम्हरे। ठीक छै। रहथिन गे दैया गे दैया, बुझह तऽ। आँय, और अहाँ सब की तकै छियै? आँय, सहिए ने हम कहलियै? जब बेटी पुतहु आंगन में रहै है तऽ बूढ़ बूढ़ वृद्धा रहै है, ओकरा साइड भऽ कऽ कनि रहऽके चाही ने। और जब आंगन में अबै है तऽ खोखी के काज कऽ कऽ आबऽके चाही, कियाकि केना रहै है कपड़ा लत्ता बेटी पुतहुके, से किया किया देखऽ गेलै? ताहि दुआरे कहै छी, ई बुढ़बा जे करै छल गलती से अहाँ सब नहि करब। बेटी पुतहु अंगना में रहै तऽ बड़ बुजुर्गके बात छै कि साइडे भऽ कऽ रहू कतहु कातमे, अंगना घरमे आबू तऽ खोखी के काज कऽ कऽ।